गुड मॉर्निंग, नमस्कार, प्रणाम श्रोता बंधु। आ सुबह भऽ चुकल छै आओर अखन हम सब जे छै से बस आब शूटिंग के तैयारी में जेबै, लेकिन अखन तक जे छै से ढोरबा बाबू सुतले छथि। देख लियौ कम्बल ओढ़ि कऽ, आओर चुनालाल हैया छै सुतल। ठंडी ततेक छै कि केकरो उठल नहि जाइ छै, लेकिन आब हमसब ब्लॉगिंग में नया नया चीज बस शुरुआत कऽ देलहुँ हन। आओर बस हिनका सबके पहिले उठबै छी, ओहिके बाद फेर नया चीज देखायब अहाँ सबके। उठू सरकार यौ, उठू उठू उठू, ठंडा लगैया यौ, उठ जाओ उठ जाओ उठ जाओ उठ जाओ, उठू उठू हो, कम्बल छोड़ि दियौ, भोर भऽ गेलै यौ बलम। ठंडी नहि छै यौ, गर्मी छै। उठू उठू उठू, गुड मॉर्निंग कऽ दियौ एक बेर। Good morning everyone. Good morning guys. Good morning. अपने सबके नमस्कार कऽ रहल छी ढोराईपुर के ढोरबा। ओ कतऽ छलियै रातिमे अहाँ यौ? आय रातिमे अहाँ कहाँ छलियै हन? सुतल छलियै यौ सरकार। नहि मतलब कि अहाँ कथी कथी बजै छलियै हन रातिमे? अहाँ बजै छलियै हन कि चुनालाल हम तुमको छोड़ नहीं सकते हैं। हाँ हाँ। हैं? अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे। जमाना छोड़ देंगे। केकरा देख कऽ गीत गबै छलियै? चुनालाल जी के देख कऽ। चलू भरि दिन मस्ती होइते रहतै, ई सब बात तऽ हेबे करतै। आब अहाँके देखाबै छी चुनालाल कहाँ सुतल छै बेचारा। देखियौ दुबकि कऽ सुति रहल छै, देखै छियै? हैं मूड़ी कहाँ गेलै? करियौ मूड़ी मूड़ी मूड़ी, ए हे हे, हँ हैया देखलियै एलै ने। चुनालाल बौआ यौ उठू ने यौ, ठंडीमे देखै छियै सुतल छै। उठू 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 जल्दी जल्दी, भोर भऽ गेलै भोर भऽ गेलै, उठू उठू उठू। देख लियौ कनि गुड मॉर्निंग कहि दियौ। गुड मॉर्निंग दोस्त। हैं? गुड मॉर्निंग भऽ गेलै। दोस्त इम्हर, किया इम्हर। कहलियौ? आ चाचा हेथिन बैठल एहिमे तऽ? चाचा अगर अहाँके देखैत हैत तऽ की कहबै? श्रोता बंधु गुड मॉर्निंग। केकरा कहलियै? श्रोता बंधु। दर्शक बंधु। दर्शक बंधु। जिनका सुनै छियै ने तऽ श्रोता भेलखिन, आ जे देखै छथिन ओ दर्शक भेलखिन। की तऽ गुड मॉर्निंग कहि देलियै सब आदमी? दर्शक बंधु गोर लगै छी अहाँके भोरे भोरे, गुड मॉर्निंग। बुझलियै, सब आदमी गुड मॉर्निंग कहि देलथि हन। आओर हमसब जे छै से आइ नया नया वीडियोके शूट करब, लेकिन शूटिंगमे एखन किछु समय छै, एखन तऽ फ्रेश हेतै, ओहिके बादे जाकऽ किछु हमरा सबके हेतै शूट साट। आब हमसब चलै छी, एगो नया चीज अहाँ सबके देखायब। पता अइ आइ एहन एहन चीज सब देखायब जे अहाँ सबके खूब मजा मस्ती मिलत। चलू देखावल जेतै अगला चीज। कोनो शौचालयसँ निकललाके बाद हमसब अखन जा रहल छी आब एक नया दिशा की ओर। देखायब नया नया चीज। देखै छियै सब आदमी हमसब उतर चुकलहुँ हन आओर हमसब जा रहल छी। आब पता यऽ ब्रश ब्रश लेकिन आइ करैके नहि छै, आइ रतमनि करैके छै आओर बढ़िआँ चीज अहाँ सबके देखाबैके छै। देख लियौ कते ऊपरसँ नीचा हमसब जा रहल छी। आब हमसब जे छै से आइ ब्रश नहि करबै, आइ हमसब अहाँ सबके दतमनि देखायब। आउ, कहाँ रहि गेलियै यौ छोटका? आउ आउ। चप्पल पहिरने छी। आ ठंडामे पहुँच चुकलियै हन। ठंडी कड़ाकाके छै आओर ई कड़ाकाके कान झाँपि लिअ, कान झाँपि लिअ सरकार, ठंडी बहुत छै आइ। पता यऽ की अपना सबके जे छै से आइ ब्रश नहि करैके छै। ब्रश केलासँ की भेलै हन गड़बड़ से बुझलियै हन? दाँत जे छै से दाँतके मसूर घसा गेल, मसूर छिला गेलै हन। आइ बढ़िआँ एगो दतमनि खोजैके छै, आइ ओ दतमनिके देखाबैके। कोन दतमनि छै ओ? दतमनि कोन होइ छै सबसँ फायदामन्द यौ? दतमनि कई तरहके होइ छै जे गाँव घरमे पायल जाइ छै। सबसँ पहिले एगो दतमनि होइ छै आँय नीमके, नीमके दतमनि। लेकिन लेकिन नीमके दतमनि अहाँके मिलबे नहि करत। साहुरके की साहुरके दतमनि हँ फायदा करे, लेकिन मिलत नहि। आउ ने, आउ ने, देखाबै छी, आउ आउ। देखियौ एगो तऽ होइ छै अहाँके सिक्कटिके दतमनि होइ छै, एगो भेल जे अहाँके गाँव घरमे बाँसोके लोक करै छै दतमनि। पता यऽ दतमनि केलासँ बहुत सारा फायदे फायदा छै ओहिसँ। देखियौ पहिलुका लोकके दाँत देखबै एखनो मजबूत रहै छै कतेक। ओ किया रहै छलै हन? किएकि ओसभ जे छै से बढ़िआँ बढ़िआँ अथी जे छै से मतलब देखियौ दतमनि यूज केलक। ओसभ दतमनि करै छलखिन हन। आओर हम अहाँ आइ आइ काल्हि ब्रश करै छी, आ ब्रशमे ओरिजिनल ब्रश तऽ मिलै नहि यऽ आओर एहन एहन ब्रश रहै छै जाहिसँ कि हम अहाँ दाँतमे रगड़ै छी आओर मसूरे छिला जाइए दाँतके मसूर सब दर्द करैत रहैए ई ओ ताहि दुआरे हमसब चाहै छी जे आइ बढ़िआँवला दतमनि देखियौ एगो दतमनि ई होइ छै ई दतमनि भेलै सिक्कटिके दतमनि देखै छियै ई भेलै सिक्कटिके दतमनि लेकिन एहिमे मजा नहि आयत आओर एहिसँ दाँतके कोनो फायदा नहि बहुत सारा लोक तऽ बाँसोके अथीके देखै छियै बाँस छै आ बाँसोके अथी लोक कऽ लैए हँ ओ वला दतमनि खोजियौ कोन दतमनि ओकरा कहै छै भैँटके भैँटके हूँ तऽ हमसब आब ई जाकऽ याद एलै हन आब पता नहि अहाँ सब की कहैत हेबै ओहि दतमनिके आ ओ दतमनिके खोजै छी अपना सब के साहुरके दतमनि खोजू ने यौ भैँटके कहाँ छै दतमनि एहि जंगलमे नहि भेटत यौ तब तब कतऽ ओ भेटै छै ओ जहानाबाद जिलामे भेटै एहि कता से चलू ने ओतऽ भेटै है कतऽ चलू सरकार चल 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 हमसब आब खोजि रहल छी एहन दतमनि कि मतलब मजा आबि जेतै ओ दतमनि केलासँ अहाँके जब तक हम देखायब नहि तब तक आइ सब्जी आँय? यौ उधर लोक सब दिशा प्लेट होते यौ की बोलू? अच्छा एगो चीज आओर अहाँ सबके देखाबै छी अगर वीडियोमे देखा जायत आँखि बन्द कऽ लेब अक्सर लोक शौचालयके यूज नहि करै छै आइ काल्हि बुझियौ इम्हर उम्हर यत्र तत्र जहाँ तहाँ गन्दगी फैलाबै छै आओर जाहिसँ कि बुझियौ जे समाजमे जे छै से एखन गन्दगीके कारण अनेको प्रकारके बीमारी सेहो होइए लोकके लोक ई बात बुझबे नहि करै छै सरकार जे पाइ देलक शौचालयवला ओ खा जाइ छै पाइके की यौ रायजी ई कनि बात कहियौ कि लोक सबके जे मतलब कतऽ मतलब ई करबाक छै अहाँ खुद जे छै ई बातके कनि गौर कऽ के कहि शौचालयके जे छै प्रयोग करबाक छै शौचालयके प्रयोग अपने जे है शौचालय बनाबू आ घरमे शौच करू बुझलहुँ कि नहि शौचालयमे शौच करू घरमे नहि करू मतलब उएह शौचालयमे शौचालय बनबाउ आ ओतहि पर शौचके प्रयोग करू ई नहि कि जहाँ तहाँ जे है गन्दगी फैला दियौ तरह तरहके बेमारी फैलतै आ ताहिसँ अपने बेमार पड़ब भैंसके भेटलै इएह छै ने भैंसके नहि ओ जंगल भेलै चलू श्रोता बन्धु अपनेके लऽ चलै छी देवघर नगरिया खलिहानी सब किछु के आम के बागानी और एगो चीज और इनका सबके कहै छियै अखन सुबह सुबह उठलाके बाद देखियौ मॉर्निंगमे की भऽ गेलै वॉकिंग जरूर करबाक चाही अखन हमसब की केलहुँ हन कनि टहलि बुलि लेलहुँ हन आओर वॉकिंग केलासँ भरि दिन अहाँके ई शहरमे तऽ पार्क रहै छै अगल बगल रहल अथी लोकसब जे छै से अपन खूब कनि घुमलक फिरलक ही गाँव घरमे तऽ ओहोसँ ज्यादा सुविधा छै ताहि दुआरे अहाँ सब कोशिश करू कि सुबह सुबह कनि जे छै घुमि फिर लेल करू वॉकिंग कयल करू वॉकिंग केलासँ जतेक वॉकिंग करबै ओतेक बढ़िआँ रहत देखियौ तऽ भेटलै ओ दतमनि हौए छै ने इएह छै ने गाँव घरके तऽ आओर सुविधा गाँव घरमे खेत बाग बगीचा सुबह सुबह उठि कऽ अगर 10 कदम चलै छियै तऽ भरि दिन अहाँके फुर्ती रहत आ ईसब बहुत फायदा करैत रहै छै सुबह सुबह उठि कऽ टहलनाइ बुलनाइ ठण्डीके महीनामे लोक आसकत होइ छै आ लोक सुतल रहै छै बेड छोड़बे नहि केलक लेकिन मॉर्निंगमे जल्दी जल्दी उठबाक चाही इम्हर नहि यऽ रास्ता हमसब देखियौ कतेक दूर आबि चुकल छी लेकिन ओ दतमनि नहि भेटल जे दतमनिके हमसब तलाशमे छी की दतमनि जे छै से उएह ने भेलै भैँटके यौ तेँ ने कहली जहानाबाद भेटत ओ भैँटके दतमनि होइ छै आ ओ जल्दी नहि भेटैत रहत आ ओ दतमनि अहाँ जे अगर करबै रोज रोज बहुत फायदा करै छै ओ दतमनि मतलब दाँतके बुझियौ जे ओहिसँ की होइ छै दाँतके यौ मजबूताइ होइ छै मजबूताइ बढ़ै आयुर्वेदिक चीज भेलै आयुर्वेदिक चीज भेलै चलू खोजै छी ओ दतमनि फेर कते दूर एलाके बाद देखियौ आब अहाँके भैँटके दतमनि देखा रहल छै देखियौ ई जल्दी नहि मिलल जाइ छै ई जे छै अहाँके ई जादा एकरा उखाड़ू तऽ यौ ई देखियौ इएह भेलै भैँटके दतमनि हँ आओर ई अहाँके दाँतमे मसूर सबमे बहुत फायदा करै छै पुरान लोक सब ज्यादा करै छलै हन अखन नहि उखड़ै नहि उखड़ैया यौ अहाँ अहाँ उखाड़ियौ तऽ हँ आओर अखुनका लोक सब ब्रश करै छै आ ब्रश कऽ कऽ के दाँत देखै छै छिल जाइ छै आ ई देखियौ दतमनि हँ ई भेलै ई देखियौ ई भेलै भैँटके दतमनि आओर ई भैँटके दतमनि जे छै से बहुत फायदा करैया की नहि यौ हलियौ जी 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 दतमनि के बारेमे कहियौ आ ब्रशके बारेमे अहाँ हलियौ बरस बरस नहि आदमीके करबाक चाही लेकिन लोक जल्दबाजीमे जे होइ चीजके लोक रखने रहै छै खरीद कऽ आ ओकरा यूज केलक दिन राति फैशनके दुनिया छै सरकार लेकिन के दुनिया है बाप दादा कहलखुन रहए कि दतमनि जे हइ बहुत आयुर्वेदिक चीज छै मुँहमे लगेलासँ दाँतके शक्ति आ पावर बढ़ै छै। ताहि दुआरे दतमनि सुबहमे केनाइ बहुत जरूरी छै। अपने सब दतमनिके प्रयोग करू आओर ब्रश नहि करू। यानी हिनका कहैके मतलब ई भेल कि ब्रश तऽ लोक जल्दबाजीके लेल, एखन तऽ रेडीमेड जमाना छै आओर ब्रश लोक जल्दीबाजीके कारण करी। आब दतमनि के खोजतै आओर शहरमे कतऽसँ दतमनि जल्दी मिलैत रहै छै? बस लोक ई केलक जे जल्दी जल्दी ब्रश निकाललक, मुँहमे जेना धाँइ धाँइ रगड़लक आओर गेल। एहिसँ की भेल? सफाइ तऽ भऽ जाइ छै, सुन्दर तऽ लगै छै आओर जल्दी भी भऽ जाइ छै, लेकिन अहाँके की हैत जे ब्रश केलासँ रोज दाँत कमजोर भऽ जाइ छै, मसूर घसाइ छै। आओर दतमनि जे पुराना चीज छै, जे बाप दादा सब आदमी करै छलै आ गाँव घरके ई देसी चीज छै। एहन एहन दतमनि छै, ई तऽ अहाँके ओनाहिते माटिके दतमनि देखेलहुँ हन, लेकिन खास कऽ अहाँके नीमके दतमनि जादा फायदा करत। आओर दतमनिके जते यूज करब, दाँत आओर मसूड़ा दुनू मजबूत हैत। तऽ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। आब हमसब जे छै से बस तैयार हेबै आओर ओहिके बाद जाकऽ हमरा सबके शूटिंगके तैयारी चलतै। की टाटा बाय बाय कऽ दिअ हिनका सबके? फेर टाटा बाय बाय करै छी आओर नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी मिलब। ताहिके तब तक जय मिथिला, जय मैथिली।